नमस्कार दर्शकबिन दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबरमे। दर्शकबिन, आइ हमर पृष्ठभूमिमे अपने सब देख सकै छी जानकी मंदिर अइ आ हम अखन ठाढ़ छी जानकी मंदिरके प्रांगणमे। मुदा आइ जानकी मंदिरके भीतर नहि, आइ चलै छी लक्ष्मण मंदिर, जेकर उत्तर पूर्वमे अइ लक्ष्मण मंदिर। किया तऽ एतऽके ओहनो बहुतो एहन मंदिर सब छै जेकि आब प्रचार प्रसार प्रसार सब नहि भेलाके कारणसँ शायद ओते अथीमे नहि छै, सबके पहुँचमे नहि छै। अहाँ सब चाहै छियै कि कए गोटे गेल छै लक्ष्मण मन्दिर? आउ देखै छियै, ओतऽके पुजारी सबसँ किछु बातचीत करै छै, ओतऽसँ जाकऽ देखै छियै कि की केना छै, की सब होइ छै। दर्शक बहिन, अखन हम पहुँच हम अखन एली लक्ष्मण मन्दिरके भीतरमे आ देखै छियै एतऽके पुजारी सबसँ कनि किछु एकर लक्ष्मण मन्दिरके इतिहासके बारेमे, कनि एकर व्यवस्था सबके बारेमे कनि नजदीकसँ जानऽके प्रयास करब। आ देखै छी कि जानकी मन्दिर घुमाबऽवला पर्यटक सबके आकर्षणके केन्द्र जानकी मन्दिर मात्र अछि कि लोकसब एतौ लक्ष्मणो मन्दिरके आकर्षण बनल अछि पर्यटक सबके लेल? जी, हमर नाम राम शंकर झा। अहाँ एतऽ पूजाके की केना विधि सब छै, केना कखन कऽ करै छियै? अपनेके सुबह 4:30 बजे मन्दिर खुलै छै, 8:30 बजे आरती भऽ जाइ छै आ फेर अपनेके 12 बजे तक खुलल रहै छै। 12 बजेके बाद 12:30 बजे तक मन्दिरके पट बन्द भऽ जाइ छै भोग लागि कऽ। फेर अपनेके 4, 4:30 बजे मन्दिर खुलि जाइ छै। आब एखनसँ 9 बजे राति तक खुलल रहतै। आरतियो सब कते बजे होइ छै? आरती अपनेके 8 बजे भऽ जाइ छै। तऽ ई मंदिर की पर्यटन सबके सेहो आकर्षण के केंद्र बनल छै कि जी। केना? जी, राम के भाई लक्ष्मण जी के नाम से सब पर्यटन सब अबै छै। तऽ ई मंदिर के इतिहास की छै? जानकी मंदिर के साइड में उत्तर पूर्व में जे ई मंदिर छै, तेकर इतिहास की छै? ई तऽ अपने पुरखे से बनल है ने। एहिके इतिहास एकर इहे कि जे राम जी के भाई भेलै ओहि साइड में, लक्ष्मण जी भेलै एहि साइड में, लाइक दोनों भाई के अलग अलग भेलै। तऽ एकर जे बहुत पहिनहुसँ जे प्राचीन कालसँ जे इतिहास हेतै कि केना, मतलब कि भरिखरमे छै? धीरे तऽ बहुत पहिलेके मन्दिर छै ने। अच्छा, जहिया जानकी मन्दिर बनलै तहिएसँ छै कि? तऽ अहाँ जे ई पूजा सब करै छियै तऽ एतऽ के मतलब व्यवस्थापन सब की केना छै, व्यवस्था? सब सब व्यवस्थापन जानकी मन्दिर से अबै छै। जानकी मन्दिरसँ? जी। आ एतऽ के व्यवस्था सब केना, मतलब की सब छै एतऽ के, से कहियौ ने, की सब होइ छै एतऽ? कथी के व्यवस्था अपने के? जेनाकि पुजारी के रहन सहन या अथी के? हँ हँ, सब। अपने के सब पुजारी के तलब उलब तो के जे होइ खर्चा उर्चा सब जानकी मंदिर से आ रहल है। ए, तऽ पुजारी सबके तलबो सब अहाँ की मतलब मन अहाँ एतऽ जे पूजा करै छियै, इहो एते कम उमेरमे, तऽ ई केना मतलब आयल छियै एतऽ? जे हम नहि पूजा करै छियै, पापा जी छथिन हमर। तऽ पापा जी नहि छथिन ने, ओहि पर हम पूजा करै छियै। विद्यार्थियो हेबै ने तऽ? कते पढ़ै छियै? जी, अभी 9 में पढ़ि रहल छी किरी कन्वेंट स्कूलमे। अपनेके 10 के बाद पंडितारे के पढ़ाइ पढ़ैके, ज्योतिष विद्या होइ जे, इएह सब पढ़ैके। अभी अंग्रेजी पढ़ि रहल छी। तऽ ई जे अहाँ पढ़ैत हेबै, अहाँके जे साथी सबमे हेतै, अहाँ ई पूजो पाठ करै छी, तऽ अखनके तऽ कनि अथी डिस्कावला सब पंडीजी के हमर स्कूल कॉलेज सबमे, स्कूल पर सरो सब नाम से नहि बेसी पंडीजी कहि के जानै छै। ई सब केलासँ अहाँके पढ़ाइ पर किछु प्रभाव पड़ैया? जे नहि, सब भगवान के खाली टाइम में भगवान के सेवा जे अपने के हमर बॉयस निक भगवान के सेवा भेलै ने। हँ, तऽ ई जे पढ़ाइ अहाँ कहली पंडिताइके पढ़ाइ, पंडिताइके पढ़ाइमे कतऽ कतऽ होइ छै ने, एम्हर कतऽ जेबै अहाँ? अभी तऽ 10 के बाद बनारस सोचले छियै। अब अगाड़ी भगवान के जेना मर्जी होइ। पंडिताइके पढ़ाइमे जे वेद सब होइ छै से सब पढ़बै, विधि सब? जी जी, उहे पढ़ैके। अच्छा, अहाँ जे कहै छियै बाहर जेबै संस्कृतके पढ़ाइ पढ़ऽके लेल पंडिताइके, तऽ ई तऽ जनकपुरोमे ओना छै ने ज्ञानकूप स्कूल सब, ओहू सबमे तऽ संस्कृत पढ़ाइ होइ छै। एक दिन रहन सहन नहि बढ़िआँ छै, एहि अपने व्यवस्था भी ओते नीक नहि छै। आ बाहरमे अपने हमरा जानो पहचान बहुत बाबाजी सबसँ, अगरम बगरम सबसँ जान पहचान है। हम बच्चे से मंदिरमे छी ने, बहुते सबसँ जान पहचान है, संत महंत सबसँ। और अपन विचारमे रखले छी कि बनारस जाइके। अपन मर्जी से तऽ कुछ नहि होइए, जे भगवान करतै से होतै। हँ, तऽ ई जे अहाँ तऽ एहनो हेतै ने कि अखनके युवा, अहूँ तऽ युवा छियै, अखनके युवा सबके तऽ ई सोच रहऽके चाही कि स्वदेशमे स्वदेशेमे जे करऽके छै से करिती, से बाहरे लोक किया जाय ला कहै छै? नेपालमे नहि ने बेसी सुविधा छै कोनो चीजके। से तऽ ओ तऽ सरकारके अथी करऽ नेपालमे पड़ै तऽ सुविधा भी नहि ने छै। से। ये जे ज्ञान कुंज छै तऽ ओहिमे एक विषय मात्र दै छै संस्कृतके। सर, कोन? ज्ञान कुंज छै ने अपनेके, तऽ एक विषय मात्र संस्कृत के छै, बाद बाकी सब इंग्लिश नेपाली जेना छै तेहने छै। ओहिसँ तऽ अपने इंग्लिशे ने मीडियम जाइलामे ठीक छै, बेसो मजबूत रहतै। तऽ अच्छा, जेना आइ तऽ स्कूलिंगे कऽ रहल छी, तऽ ओहूठाम पढ़लासँ होइतै कि नहि? तऽ अपने कहियै जे स्कूल छै ने ज्ञानकूप, एक विषय मात्र देल गेल छै। हँ, से तऽ अछि। आ ज्ञानकूपमे विद्यार्थी भी बहुत छै। आ अखन जतऽ अहाँ पढ़ै छी, ओतऽ कथी सब पढ़ाइ होइ छै? ओहि अंग्रेजी होइ छै, इंग्लिश, नेपाली, मैथ, साइंस। जे छै। हँ, अपनेके बनारस सब कुछ 10 के बादे कोनो भी चीजमे लेल जाइ छै। ओना तऽ नॉर्मल पूजा पाठके मंत्र सब सब तऽ यादे रहै छै। तऽ कथी मंत्र सब पढ़ै छियै तऽ? अभी तऽ बेसी नहि होइ छै अभी सब। एकटा सुना दियौ। नहि, अभी ओते नहि टाइम है, फिर कॉलेजके भी टाइम भऽ गेलै। जानकी मंदिर में जे लोग सब अबैत हेतै दर्शन करऽ लेल, तऽ जब पर तऽ लक्ष्मण मंदिर तऽ नहिए अबैत हेतै कि केना कि अबै छै एतौ के लोक सब? नहि नहि, आवल अहाँके अबै छै, बहुत आदमी अबै छै। आ जे नहि अबै छै, हुनका की छै, कुछ ज्ञानके अभाव छै या कह प्रचार प्रसार नहि छै। अहाँके जानकी जीके, राम जीके जानकी मन्दिरमे दर्शन करतै तऽ हिनका लक्ष्मण मन्दिरमे आनाइ जरूरी छै, नहि तऽ पूर्ण हुनका दर्शन नहि भेलै। हँ, किलाकि दुनू भाय एहिठाम आयल छथिन, दुनू भाय एहिठाम धनुष तोड़ने छथिन, तऽ रामजीके जतबे अथी छै, ओतबे एहिठाम लक्ष्मण जीके अथी छै पहिचान। ओहि दुआरे एहिठाम आनाइ अहाँके अनिवार्यता छै, तब पूर्ण अपनेके हुनकर दर्शन हेतै, पूजा हेतै। तऽ ई जे राम लक्ष्मण मन्दिरमे जे तऽ अथी सब अबैत हेतै पर्यटक, आ इहो होइ छै कि जेना बेसी प्रचार प्रसार सब नहि भेलाके कारणसँ एहन जनकपुरके एहन बहुतो प्रसिद्ध मन्दिर सब छै कि लोक सबके ओहिके बारेमे जानकारी नहि छै। तऽ ई लक्ष्मणो मन्दिरके ओहिने किछु छै कि? हँ। लक्ष्मणो मन्दिरके ओहिने किछु छै कि एकर किछु प्रचार प्रसार होइ तऽ लोकके जानकारी ओहि सबके अपने बारेमे? की छै ने, नेपालमे अहाँके भेदभाव है, बुझलियै ने? देशेमे अहाँके नेता द्वारा एते भेदभाव है कि अहाँके प्रचार प्रसारके एहिठाम तऽ लूटसँ फुर्सते नहि छै, तऽ कथी मन्दिरके लोक अहाँके मन्दिरके कहबै तऽ अहाँके संतो सब नेपालमे बढ़िआँ नहि छै। हँ, एगो पशुपतिके लऽ कऽ अहाँके 25 रङ्गके बात कयलक। ओहिके बादमे अहाँके आरो मन्दिर सब नेपालमे छै, बहुते छै, ओकर कोनो एक पर एक पहिचान छै। शक्तिपीठ सब है, दर्शन कयलासँ अहाँके मुक्ति मिलै छै। ताहि जगहके अहाँके कोनो किस्मके प्रचार प्रसार नहि छै। ओ राजनीति रूपमे पूरा दोषी छै आ संतो महन्थके कनि दोषी छै। संत महन्थके की दोष छै? संत महन्थके की दोष छै? जेना खाइ छै आ सुतल रहै छै, तऽ ओहिपर अहाँके की होइ छै, हुनका अध्ययन करऽ पड़तै। की छै, अपनेके पढ़लो लिखलो नहि छै, बेसी अध्ययन नहि करऽ चाहै छै। भाय प्रगति कृपाला दीन दयाला खाली एतबे गा लेलक, एतबेसँ अपनेके नहि होइ छै कि कुछ हुनका। जेना अहाँके इंडिया सबमे देखियौ, अहाँके बड़का बड़का अहाँके पढ़ल लिखल मास्टर डिग्री, पीएचडी वला सबके अहाँके पुजारी बनबै छै। हुनका हर धर्मशास्त्रके बारेमे ज्ञान रहै छै, से नेपालमे अभाव छै। एतऽ एतऽ के पंडित, अच्छा, नहिए पढ़ल लिखल छै, तऽ एतऽ के पंडित सबके की एहन करतै तऽ मतलब एक परिवर्तन मन्दिरके हेतै? अहाँके महंत पुजारी सब नहि छी पढ़ल, तऽ आरो मन्दिरके कते कते पढ़ल छै। हमरा बुझाइए जनकपुरमे सबसँ बेसी तऽ पढ़ल अहाँके नवल बाबा होतै। बैकुण्ठ दास छलै, एखन तऽ नवल यादव अहाँके नवल बाबा छथिन। हमरा बुझाइए उहेसँ बेसी पढ़ल, नहि तऽ आरोके हम कोनो नहि सुनै छियै। जनरल होतै 5 क्लास, 7 क्लास। हँ। तऽ अहाँके हिसाबसँ कि अखन तऽ एहिसँ पहिने जे अखन आयल छथिन पंडित सब, हुनका सबके ओते पढ़ाई लिखाई के नहि रहै? नहि छै। मुदा आब सब्जेक्ट में राखऽ के चाही कि सिलेबस में सब संस्कृतो के राखऽ के चाही कि केना? एकदम राखक चाही। एकर परीक्षा होबक चाही अपनेके, आओर परीक्षामे जे पास करतै तकरा नेपालके हर मन्दिरमे अहाँके पठबक चाही। ओहिसँ की होइ छै, अहाँके देशके प्रगति होतै, धर्मके प्रगति होतै, पूजा पाठ बढ़िआँ जकाँ होतै। नहि तऽ अहाँके कथी कहै छै, 5 रुपैआके किताब पढ़लासँ अहाँके कहीँ अथी भेलै, ओ तऽ कालिदासवला बात भऽ जेतै। तऽ ओहि दुआरे अपनेके से छै। ई तऽ कहऽ की जाइ छै कि जेनाकि एतऽ के जे पंडित सब रहै छथिन, हुनका सबके वेद सबके ओते गहिरा वाला ज्ञान नहि छै? नहि छै। अपनेके कोनो पंडीजीके एहिठाम ओ ज्ञान नहि छै। छै ओ किताब उताब हल्का पढ़लाके बादमे रामजीके सीताजीसँ बियाह भेल छै, ई भेल छै, ओ भेल छै, पूजा पाठ करेलक, से बड़का ज्ञान नहि छै। की नाम? हमर नाम भऽ गेल रामचंद्र मंडल। जी जे अपने ई मंदिर में कते दिन से छियै? एहि मन्दिरमे कमतीमे हमरा भाइ जे 25-30 वर्ष जानकी मन्दिर आ लक्ष्मण मन्दिरमे भऽ गेलै। हँ, आओर एहिमे कि हमसभ एकटा छोट मोट गाबऽ बजऽवला छी। हँ, जेना झूला भेलै, विवाह पञ्चमी भेलै, कृष्णाष्टमी भेलै, इत्यादि। ईसभ जे मने जे समैया साधुके समाजके जे समैया छै, जे हमरा सबके जानकी मन्दिर लक्ष्मण मन्दिरमे जे समैया होइ छै, ओहि समैयामे हमसभ मतलब गाना बजाना ई सब कुछ करै छी। आ बराबर हम अहिए रहै छी। आ समैया की होइ छै? समैया वएह झूला। जेना झूलन जे जेना बियाह पंचमी झूला, जेना बियाह पंचमी होइ छै, जन्माष्टमी होइ छै, रामनवमी होइ छै, जानकी नवमी होइ छै, एहि सबमे गाना बजाना, बधाई भेल। माने विवाहके समय, बियाह पंचमीके समयमे विवाहके गीत नाल होइ छै, झाँकी, राम विवाह, ई सब मनायल जाइ छै। ओहिमे हमसब ओहि कार्यक्रममे हमसब रहै छी। तऽ एतऽ तऽ ओ टाइम ओहो सबमे समय पर्यटक सब तऽ बहुत अबैत रहै छै बाहरसँ, लोकलो सब रहै छै जनकपुरके ने। तऽ एम्हर कथी के ने पर्यटक सब कतऽ कत केहन केहन, कतऽ कहाँ कतऽसँ अबै छै? अब देखियौ, जेना ई अयोध्यासँ अबै छै, कलकत्तासँ अबै छै, वृन्दावनसँ अबै छै, झाँसीसँ अबै छै, है ने, चित्रकूटसँ अबै छै, ए भारतके दक्षिणी भारतसँ बेसी पर्यटक तऽ जैसे वहीँके अबै छै। ओहिके बादमे अहाँके आओर समयमे विदेशियो सब अबै छै, जेना थाईलैंडके थाईलैंडके अहाँके जैसे मने राजकुमार राजकुमारी सब सेहो अबै छै कभी काल कभी काल, है ने। ब्रिटेनके सेहो अबै छै। अच्छा जी, बाहर बाहरके ई सब कलाकार अथी सब जे छै सो सब एहि समय समय पर ओ सब यहाँ जानकी मन्दिरमे जैसे सब दर्शन दर्शन करऽ अबै छै। तऽ ओ जे ओते बाहर थाईलैंड सबसँ जे लोक सब अबै छै। भूटानके सेहो आयल छलैए। एहि जानकी नवमीमे भूटानके सेहो आयल छलैए राजकुमार राजकुमारी। तऽ ओहन लोक सब, मतलब राजकुमार राजकुमारी सब जे अबै छै, तऽ ई एतऽके व्यवस्थापन, एतऽके जे सब चीज रहै छै, माहौल रहै छै, तऽ हुनकर एक्सपेक्टेशनके अनुसार रहै छै कि नहि? हँ, ओ सब एहिके कल्चरके देख के, एहिके संस्कृतिके देख के, एहिके वातावरणके देख के, एहिके शिष्टाचारके देख के ओ सब बहुत खुश होइ छै। ओकरा सबसँ पुछलो जाइ छै कि मतलब एहिके जे ई कल्चर, ई सब सांस्कृतिक जे ई सब कार्यक्रम जे भऽ रहल छै, ई सब अहाँ सबके केहन लगैए? तऽ ओ सब हमको हम लोग को बहुत अच्छा लगता है, बहुत आनंद आता है। ये इस तरह का हम लोग का देश में नहीं होता है, यही देखते हैं लोग। बहुत मतलब ओ सब बहुत खुश होइ छै। तऽ ओतऽ एतऽके अथी केना, मतलब जानकी मन्दिरसँ सब चीज होइ छै कि? जानकी मन्दिरमे। जानकी मन्दिर द्वारा सब चीज कयल जाइ छै? हँ, सब ई सब व्यवस्था जानकीए मन्दिरके रहै छै। एतऽ कथी, ई मन्दिरमे कथी कथी सब छै? जेना एतऽ हनुमान जीके मन्दिर सेहो छै बुझाय। ओहि मन्दिरके विषयमे पूछै कि एहि मन्दिरके? अही मन्दिरके, लक्ष्मण मन्दिरके। अच्छा, ई लक्ष्मण मन्दिर भेलै, ओ जानकी मन्दिर भेलै, ओ बड़का भैया भेलै, ई छोटका भैया भेलै। है ने। तऽ एहि ई मन्दिरमे, ओहि मन्दिरमे एकर हर व्यवस्था, हर चीज, एकर कॉपी किताब, लिखा पढ़ी जते सब अलग छै। जानकी मन्दिरके अलग छै। एहिमे जे एहिसँ पहले जे महंत जी छलाह, ओ अयोध्या चलि गेलखिन, है ने। आ ओहिके बादमे ई मन्दिरके, अहू मन्दिरके जे है से मालिक जे है, जे जानकी मन्दिरके छोटे महंत राम राम रोशन दास जी, है ने। और राम रोशन दास जी के द्वारा एहिमे हर चीज हुनकर व्यवस्था छै। एहि मन्दिरमे की भोग लाग लगतै, की पंगत होतै, कते साधु अलै, कते अनाथ अलै, कते एम्हर ओम्हरके, मतलब जे गेस्ट सब से सब अलै, ओहि हुनका सबके खाबऽ पियऽके सब व्यवस्था जे से एहिमे राम रोशन दास जीके रहै छै। जेना एतऽ जे मन्दिर सबमे जे चढ़ावा सब अबै छै, तऽ ओहो सब होइत एतऽ। तऽ अहाँ सबके किछु सामाजिक सहयोगो करै छै? जेना अनाथ बच्चा सब होइ छै, वृद्धा सब रहै छै, हुनको सबके मन्दिर सबसँ किछु सहयोग भेटै छै कि? आब ओ सब देखल जाओ, मतलब ओ ई बड़का भंडारा तऽ ओहिमे होइ छै जानकी मन्दिरमे। ओहिमे जते अनाथ आदमी है, भीख मांगे वाला है, खाए पिए वाला है, घूमे फिरे जे जाइ, ओ सब कोई के व्यवस्था हुआँ होइ छै आ सबके खाना पीना मिलै छै। केकरो नहि निकल जाय कि भाग तू, है ना। कमती में रखू जो 100 आदमी से ज़्यादा के मतलब भोजन पानी राति के होइ छै आ 100 आदमी के दिन के होइ छै। बेसी चारि चारि, पाँच पाँच सौ, हजार हजार आदमी के भऽ जाइ छै वहाँ। ई सब व्यवस्था जानकी मंदिर पर रहै छै। सब व्यवस्था जानकी मन्दिर, ओ सब तऽ ठीक छै, लेकिन जेना मन्दिर छै, लोक एतऽ सब तरहसँ चढ़ावा सब, मतलब बहुत रङ्गके छै। तऽ मन्दिर सबसँ तऽ एना छै कि आब अनाथ आश्रम छै, अनाथ बच्चा सब छै, वृद्धा सब छै, हुनका सबके तऽ सहयोग करऽके चाही ने। तऽ होइ छै कि मन्दिरसँ कहियो किछु? होइ छै कि, मतलब जेना ठण्डाके समयमे हम देखै छियै राम छोटे महंत जी, राम रोशन दास जी गाड़ीमे, अपना जीपमे जे है से 100-100 200-200 कम्मर चद्दर धोती गमछा ई सब लादिके सौंसे जनकपुरमे आब भीख मांगवला कोइ सुतल है, कोइ बाबाजी है, कोइ कोइ कुछ है, कोइ कुछ है, जे मतलब लाचार छै सबके देह पे खूंटाके जाके मने धऽ देलखिन। तकर बादमे अस्पतालमे गेलखिन तऽ अस्पतालोमे सबके मतलब बँटै छथिन समय समय पर धोती साड़ी गंजी गमछा खूब बँटाइ छै। किछु विशेष प्रसंग सबमे मात्रे बँटाइ छै कि आन दिनाओमे होइ छै? देखल जाउ विशेष कार्यक्रममे तऽ ओहिमे तऽ मोटाके मोटा मतलब गाँठके गाँठ बँटाइ छियै, एकटा दूटा के कहै, गाँठके गाँठ बँटाइ छै। लेकिन आओर साधारण दिनमे जे कोइ आयल कि बाबा जे हमरा ओढ़ना न है, एगो धोती न हब, गमछा न है, तऽ महाराज जी जाते दऽ दै छथिन, दऽ दै छथिन। हँ। तऽ अहाँ सब जे व्यास व्यास कहल जाइ छै ने, जे सब अथी गीत सब गबै छथिन से? हँ। हँ, तऽ हुनका अहाँ सबके कए जना टीम है, कए कते जना छियै? देखल हमसब माने 5 आदमी 7 आदमी रहै छी, जे 5 आदमी 7 आदमी समय समय पर रहली आ गाना बजाना कैली है ना, जे भेल से सब ठीके रहै छै। मन्दिरोके तरफसँ सब हमरा सबके व्यवस्था खान पियन नौछावर दक्षिणा सब। अच्छा, तऽ आइ तक अहाँके की सब भेटल है न्यौछावरमे? देखल जाउ नौछावरमे हमरा सबके पैसा मिलैए, जेना ब्लैंकेट भेलै, कम्मर भेलै, धोती भेलै, गंजी भेलै, गमछा भेलै, ई सब सेहो मिलै छै। तकरा बादमे जे से आओर ऊपरसँ माने बर्तनो सरतनो सब रहल, हँ, फूलो बर्तन रहल, स्टीलोके बर्तन रहल, कभी काल मिल गेल, कभी फूलो बर्तन मिल गेल है ना, आ ऊपरसँ दक्षिणो जे से विदाइ मिल गेल। तऽ हमरो सबके ठीके रहैए, जे किशोरी जीके प्रसाद मिल गेल हमहूँ सब आनन्दे रहल, आनन्दे रहै छी। मन्दिरके विशेषता? ई विशेषता छै मतलब ई लखन लाल जीके मन्दिरमे है ना, आ ई हनुमान जीके, ई हनुमान जीके नाम छै अपराजित हनुमान जी। अपराजित हनुमान जी। हँ। एकर विशेषता छै जे मतलब भगवान जे अपना इच्छा से जे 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 कामना कऽ के जे से मने जे कहलक हे हनुमान जी हमरा ई मनोकामना पूरा भऽ जाय श्रद्धा से, तऽ अवश्य पूरा भऽ जाइ छै। एहि हनुमान जीके इहे मतलब विशेषता छै। तऽ आरो एहिमे इनारो सब देखै छियै आउ तऽ अहाँ अपनेसँ कहिते चलू ने मन्दिर सब। ई छै मतलब इनार छै, माने जहियासँ जानकी मन्दिर छै ने, ओहि जानकी मन्दिरके समयसँ ई इनार यहाँ छै। इनारके मतलब एक एतेक मतलब जते एहि पोखरि अथी सब जे छै ई माने पाइप ताइप सब ई सब सुखा जाइ छै। बुझू इर्द गिर्द एते दूरके ई मतलब इहे है से मतलब पानि कहियो नहि घटै छै एहिमे, आ कतबो खर्चा होइ छै तऽ ओतबे पानि रहै छै। आ पीहूमे पानि एते ठण्डा है, पी के अपने देख लिअ एखन तऽ जाके कते ठण्डा पानि छै। बहुत नीक छै। एना किया छै कि एतऽके पानि सब नहि सुखै छै? मतलब आरो ठामके सुखि जाइ छै लेकिन एतऽके नहि सुखै छै, किछु कारण? देखल जते जे टाइल्स सब जे लागल है, जाहि टाइममे टाइल्सके कारोबार होइ तऽ एहि पानि पिए लागी नहि मिले, एते एहि स्कार्सिटी जे पानिके रहै कि जते ई माने एते दूरके जे पाइप छै ने सब सूखि गेल रहै। बाहर बाहरसँ आदमी जैसे एहिके आया के जैसे माने कैंप खोलि के जैसे पानि तानि जैसे के व्यवस्था कऽ के पानि पियब लोकके, लेकिन एहि ई पानि जे है से कहियो नहि सुखली। एहि ओहि टाइममे एहिएसँ दमकल लगा के ई बड़का टंकीके भरिके एहि सब काम होइ। ओहू टाइममे मतलब कोन किछो कहिया तकके टाइममे? एहि 3-4 वर्ष पहिलेके बात कहै छी। ए 3-4 वर्ष हँ, पहिलेके 3-4 बात। वर्ष पहिले तऽ इएह ई सब नहि लगलियै ताहि बेरके छै। जी बाबा, एतऽ ई जे मन्दिर छै एकर इतिहास इहो अहिना जानकी मन्दिर जकाँ प्राचीन छै इतिहास कि कहिया एकर स्थापना की भेल छै? इहो जे छै से हमरा उमरसँ बहुत पहिने, हम एहिठाम 2023 सालमे एलियै ने तऽ लक्ष्मण मन्दिरमे महन्थ रहथिन साकेत बिहारी शरण जी, ओहिसँ पहिने रहथिन अहाँके मुजलियाके महन्थ कथी नाम छलै। आओर ताहिके बाद भेलखिन हँ अहाँके वेदान्ती जे हइ से अयोध्याके वेदान्ती जी छलखिन हँ। आ ताहिके बाद फेरमे जे छै बीचमे भेल छलै एकटा कोचरीके ब्राह्मण छलखिन से सुशील झा। आ अखन जे छै गुठी संस्थान एकटा तिलगढ़के ब्राह्मण छथिन, हुनके पुजारीमे रखने छथिन, हुनकर बेटो सब पूजा करै छनि आओर ओकर व्यवस्था सारी गुठी संस्थान अन्तर्गत छै। आब की होइ छै केना होइ छै की से हम नहि कहब, ओ गुठी संस्थानसँ अपने सम्पर्क कयल जाउ। लेकिन प्राचीनता ओकरो लमसम जानकी मन्दिरके ही आगाँ पाछाँके छै कि एहि दुआरे जे हुनकर वीरता। अब पिरारी चौकसँ उत्तर मुजलिया पुलिस चौकी देखै छी ताहिसँ दक्षिण आ मेन रोडसँ पूरब 85 बीघा एके प्लॉट जमीन छलै। दुर्गा मन्दिर सब छै ओहि एरियामे अहाँके महा महा विशाल गाछी सब छलै। सत्यनारायण पाठकके गोली मारलकै सी डी ओ, वही उत्तेजनामे लोकसब जे छै से 15-20 बीघामे घर बना लेलकै। बादमे गुठी सबके नमरी तमरी कऽ कऽ बर्बाद कऽ देलकै। जे बाँचल छलियै जमीन से खेलकूदमे दऽ देलकै। आब ओकरा एको इंची जमीन नहि छै। आ गुठी अपन कनि मनि आब कतेक पाइ दै छै से ओ पुजारिए जी बतेतनि अहाँके। ई सब गुठी संस्थान सब देखै छै। अहाँ जे राजगुठी छै ने से गुठी संस्थान देखै छै। जानकी मन्दिर छोट गुठी छै तऽ एहि दुआरे एकर सञ्चालन महन्थ करै छै, लेकिन एकर सम्पत्तिके सम्पूर्ण दायित्व जे छै से गुठीके छै। आ जेना मन्दिरके भोग राग लए जानकियो मन्दिरमे देने छलियै 51 बीघा जमीन, आ ओ सब जे छै से एखन लीज लगा देलकै। लीजसँ जे पैसा अबै छै सेहो पैसा जे छै से गुठी संस्थान अपने रखै छै, मन्दिरमे देबे नहि करै छै। तऽ एकरा हमसब की करू, बेसी बजतै तऽ महन्थके हटाइए दै छै, खारिज कऽ दै छै। ताहि दुआरे लोक चुप लागि कऽ कहुना लोक अपन दिन काटि रहल अइ। तऽ ई मन्दिर सबमे से एना कहल जाइ छै, सुनऽमे आयल कि लक्ष्मण मन्दिरके जते अथी व्यवस्था सब रहै छै, किछु पूजा पाठ रहै छै, सबटा अहाँके जानकी मन्दिरसँ जाइ छै ने? जानकी मन्दिरसँ पूजा पाठ व्यवस्था भोग राग कतहु हम एको पाइ नहि दै छी। झूठ फूस केओ कहै, ओकर जे छै से ओकर अपने व्यवस्था छै। ओकरा अपने पोखरि छै, ओकरा अपने मकान छै, उत्तर साइडसँ दुकान छै, रजौलमे 3टा 4टा पोखरि छै, है ने? ओकर अपन अपने व्यवस्था सब छै। बाँकी जमीन सब लीज या बीच बिकिन केलकैए तकर पाइ जे छै से गुठी संस्थान अच्छे कोषमे जमा छै, तऽ ओकर सम्पूर्ण दायित्व गुठिएके रहै छै। जानकी मन्दिरके ओहिमे कतहु नहि जाइ छै। जय श्री। ई मन्दिरके जे पुजारी सब रहै छथिन हुनका सबके कहाँ तलबो सब भेटै छै, तऽ ओ सब के करै छै, के दै छै? नहि नहि, मन्दिरमे तऽ ओहिठाम एकेटा पुजारी छथिन तऽ है ने, तलब भेटै छै तऽ हुनके पुछबै ने जे ओ की करै छथिन। आ हुनकर तलबके हाल हम की जानै गेलियै ओ की करै छथिन। तऽ कहऽके मतलब कि तलब केकरा ओरसँ भेटै छै कि सब सम्पूर्ण व्यवस्था ओकरा जे छै से गुठिए तरफसँ हो रहल है। जानकी मन्दिरसँ हम कतहु नहि दै छी। तऽ अपने के एना नहि लगै छै कि गुठी संस्थान जे छै, आब अहाँ कहली कि जानकी मन्दिरसँ ओतेक नहि होइ छै, तऽ नहि लगै छै कि किछु विकासो करऽके चाही एहिके बढ़ाबऽके लेल? तऽ से बात अहाँ सब गुठी संस्थानमे कहबै ने। हम तऽ गुठी संस्थान अन्तर्गतके महन्थ छियै, तऽ हम ओकरा सुझाव देबै। हमर सुझाव ओ नहि मानै छै। हमरा तऽ अपने मन्दिरके तऽ टीकमगढ़के रानी सोना चानी गहना जेवर देलकै से सब उठा कऽ लऽ गेल छै। बार बार मङ्गै छी, देखहो ला नहि दैए, तऽ हम कथी कहियौ? एखन ओकरे लग छै, सब चीज ओकरे लग छै। जते देखै छी अहाँ एखन श्रृंगार से सब हमसब बादमे बनबेलियै अपना माँगि चाँगि कऽ अहीं सब सेवक सती सबसँ। आ टीकमगढ़के राजा देलकै से सब लऽ गेलै काठमाण्डू उठा कऽ। 17 सालमे ओकर भरपाइ हमरा लग छै, लेकिन एहि शनि दुआरे हम नहि देबऽ सकब। लेब भरपाइ तऽ काल्हि आयब 3 साढ़े 3 4 बजे, हम जतेक गहना जेवर लऽ गेल छै सब भरपाइ हम दऽ देबै। तो जेनाकि दर्शक बिन अपने सब देखलिए कि आइ हमसब पहुँचल छली लक्ष्मण मंदिर में। आइ तक के व्यवस्थापन एतऽ पूजा पाठ सब की केना होइ छै, मंदिर के कनि नजदीक से जाना के प्रयास केलहुँ। तऽ अपने सब अहिना देखैत रहू मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सब साथ विदा लै छी। धन्यवाद।